जानकी एफएम 106 मेगाहर्ट्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। अंजय से सुनल जाऊ समाचार। एखनुक मुख्य समाचार। सरकार परिवर्तन कहियो क संविधान सभाक समयावधि बढ़ाबऽ पड़त। माओवादी उपाध्यक्ष भट्टराई के कहब। दिल्ली से जयनगर आबि रहल गरीब रथ ट्रेन एकटा बोलेरो जीप के ठक्कर देलाक बाद जीप में सवार 12 गोटे के घटनास्थले पर मृत्यु। गृह मंत्रालय नेपाल पुलिसक एआईजी सब के क्षेत्रीय प्रहरी प्रमुख के जिम्मेवारी देबऽ लागल। प्रधानमंत्री खनाल आ माओवादी अध्यक्ष प्रचंड बीच काल्हि धरि में शांति प्रक्रिया के निष्कर्ष में पहुंचाबक लेल कार्ययोजना लाबक तैयारी ऊपर सहमति। बस व्यवसायी द्वारा शमशी सड़क खंड में यातायात चलौनाई बंद केलाक बाद महोत्तरीक दर्जनों गावी सके सर्वसाधारण समस्या भोग पर बाध्य आ 15 दिन भीतर मांग पूरा कराबक आश्वासनक बाद 4 सभासद सभक आंदोलन स्थगित। समाचार विस्तार में। एकीकृत नेकपा माओवादीक उपाध्यक्ष बाबूराम भट्टराई झलनाथ खनाल नेतृत्वक वर्तमान सरकार के राष्ट्रीय स्वरूप देवक प्रयास करक मुद्दा प्रयास सफल नहि भेल त सरकार परिवर्तन कहियो क संविधान सभाक समयावधि बढ़ाबऽ पड़त बतौलनि अछि। सानेपा स्थित अपने निवास में पत्रकार सब संग बातचीत करैत उपाध्यक्ष भट्टराई अपमानजनक तरीका से हटाओल गेल त समस्या और बढ़त कहि प्रधानमंत्री खनाल के सहमति में सरकार के विकल्प खोजनाई उपयुक्त हाथ धारणा रखलनि अछि। माओवादी आ एमाले बीच बाध्यात्मक अवस्था में 7 सूत्रीय सहमति भेल उल्लेख करैत ओ ओहि के अनावश्यक तरीका से उछाल से बढ़िया नया आधार में राष्ट्रीय सहमति खोजनाई बढ़िया हाथ स्पष्ट कयलनि अछि। प्रमुख दल माओवादी, कांग्रेस, एमाले आ मधेशवादी बीच सहमति नहि भेल त शांति प्रक्रिया संविधान लिखक कार्य निष्कर्ष में नहि पहुंचत भट्टराईक कहब छलनि। 2/3 बहुमत सँ संविधान जारी कयल गेल त देश में द्वंद्वक स्थिति सृजना भ सकैत अछि हुनक टिप्पणी छलनि। लड़ाकू समायोजन संबंध में नेपाली सेना लौने सेना नेतृत्व में लड़ाकू आ दुनू पुलिस मिलाकऽ मिश्रित फोर्स बनावक मोडालिटी उपयुक्त रहल उल्लेख करैत उपाध्यक्ष भट्टराई संख्या आ अन्य प्रक्रिया संबंध में विमर्श क निष्कर्ष में पहुंचल जा सकैया बतौलनि अछि। दिल्ली से जयनगर आबि रहल गरीब रथ ट्रेन एकटा बोलेरो जीप के ठक्कर देलाक बाद जीप में सवार 12 गोटे के घटनास्थले पर मृत्यु भेल अछि। मधुबनीक मगरपट्टी गामक गुमती नंबर 16 पर Bolero jeep railway line cross कर रहल समय में ई दुर्घटना भेल अछि। बोलेरो जीप में बाराती सवार छल बुझ में आयल अछि। एम्हर एहि घटनाक विरोध में आक्रोशित स्थानीय वासी सब रेलवे लाइन जाम क नाराबाजी केलक अछि। पुलिस स्थिति के नियंत्रण में लेबक लेल घटना स्थल पर तैनात छल। एम्हर एहि घटना में पैर किछु व्यक्ति घायल सेहो भेल अछि, जकर इलाजक लेल अस्पताल में पठाओल गेल अछि। एमाले पोलिट ब्यूरो बैसार में आई महासचिव ईश्वर पोखरेल 9 सप्ताह भीतर में शांति प्रक्रिया निष्कर्ष लगावक कार्ययोजना प्रस्तुत कयलनि अछि। हुनक प्रस्ताव में ओहि समय भीतर नया संविधान में विवादित विषय सब में सहमति कायम करक योजना सेहो रहल अछि। ओहि प्रस्ताव ऊपर के विमर्श आइ समाप्त नहि भेलाक बाद काल्हि सेहो जारी रहत। पोलिट ब्यूरो बैसार लंबा भेलाक कारणे काल्हि बजाओल गेल केंद्रीय कार्य समितिक बैसार परसू के लेल घुसकाओल गेल अछि। पार्टी मुख्यालय बलखू में बैसल बैसार पार्टीक आंतरिक मतभेद, संविधान सभाक समयावधि बढ़ावक सहितक पछिला राजनीतिक अवस्थाक संबंध में सेहो विमर्श कयलक अछि। गृह मंत्रालय नेपाल पुलिसक एआईजी सबके क्षेत्रीय प्रहरी प्रमुख के जिम्मेवारी देबऽ लागल अछि। हाल डीआईजी दर्जाक अधिकृत सब क्षेत्रीय पुलिस प्रमुख के रूप में नेतृत्व क रहल अछि। गृह मंत्री कृष्ण बहादुर महरा मंत्री स्तरीय निर्णय क क एआईजी सबके क्षेत्र में पठावक निर्णय कयलनि अछि। ई निर्णय के बाद क्षेत्र में जाय वाला एआईजी सब प्रसन्न देखल गेल अछि। मुदा क्षेत्रीय जिम्मेवारी सम्हारैत आयल 5 आ मुख्यालय क क 32 डीआईजी असंतुष्ट रहल स्रोतक दावा अछि। जेठ महीनाक शांति सुरक्षा के गंभीरता के ध्यान में राखि क्षेत्रीय प्रशासक अधीनक समन्वय कर एआईजी सबके पठावक निर्णय भेल अछि। गृह मंत्रालय के प्रवक्ता सुधीर शाह कहलनि जे ई निर्णय जेठ मसांत धरि के लेल मात्र कयल गेल अछि। राजनीतिक संक्रमण के फायदा उठबैत आपराधिक समूह के भूमिका खेलक संकेत भेटलाक बाद प्रहरी महानिरीक्षक के आग्रह में एआईजी सबके क्षेत्र में पठावक निर्णय भेलाक बादो ककरा कतऽ पठाओल जाय के जिम्मा महानिरीक्षक द्वारा हाथ बताओल गेल अछि। प्रधानमन्त्री झलनाथ खनाल आ एकीकृत नेकपा माओवादी अध्यक्ष पुष्प कमल दाहाल प्रचण्ड बीच शान्ति प्रक्रिया निष्कर्ष में पहुंचावक लेल काल्हि धरि में कार्ययोजना लावक सहमति भेल अछि। प्रचण्ड निवास नया बाजार में आइ भेल विमर्श में काल्हि 3 दलक बैसार बैस क सेना समायोजनक प्रस्ताव तय करक आ काल्हि विशेष समितिक बैसार मार्फत निष्कर्ष लगावक सहमति भेल अछि। खनाल आ प्रचण्ड बीच 3 दलक बैसार में सेना समायोजनक मोडालिटी तैयार क क तुरंते विशेष समिति में ल जेबाक सहमति भेल एमाले नेता सुरेन्द्र पाण्डे जानकारी देलनि अछि। प्रधानमंत्रीक प्रेस सलाहकार सूर्य थापा प्रमुख प्रतिपक्षी नेपाली कांग्रेस संग विमर्श क आइए शान्ति प्रक्रिया कार्ययोजना में सहमति जुटावक प्रयास हैत। लड़ाकू समायोजनक मोडालिटी संबंध में दल सब सहमतिक नजदीक पहुंचलाक बादो संख्याक विषय में सहमति जुटक बाकी अछि। 15 दिन भीतर मांग पूरा कराबाक आश्वासनक बाद 4 सभासद सब अपन आंदोलन स्थगित केलक अछि। सभामुख सुभाष चंद्र नेवांगक पहल में आइ बैसल सर्वदलीय बैसार में शीर्ष नेता सब 15 दिन भीतर समावेशीकरणक संबंधी विधेयक अनबाक आश्वासन देलाक बाद दलित जनजाति पार्टी के सभासद विश्वेंद्र पासवान सहित 4 सभासद सब आंदोलन स्थगित कयलनि अछि। 4 सभासद सब समावेशीकरणक संबंधी विधेयक ल्याबक सीमांतकृत समुदायक अधिकार सुनिश्चित करक सहित के मांग रखैत संसद आ संवैधानिक समिति में अवरोध करैत आयल छल। नेपाल शिक्षक मंचक राष्ट्रीय सम्मेलन 15 बुंदे घोषणा पत्र जारी करैत जनकपुर में संपन्न भेल अछि। सद्भावना पार्टी के अध्यक्ष माननीय सरिता गिरी के प्रमुख आतिथ्य में संपन्न सम्मेलन में मिति 2068 आश्विन 15 गते भीतर में प्रत्येक जिला में नेपाल शिक्षक मंचक जिला अधिवेशन सुसंपन्न करबाक निर्णय कयल गेल अछि। जिला अधिवेशन सुसंपन्न करबा लेल गठन कयल गेल समितिक संयोजक में रौतहटक नारायण झा छथि त सदस्य सब में सरलाहीक गणेश पंडित, मोतरीक लाल बाबू राय, बारा के अरुण कुमार सिंह छथि। तहिना सदस्य सचिव में धनुषाक आचार्य राम स्नेही माझी के चयन कयल गेल मंचक विज्ञप्ति में उल्लेख अछि। श्रम तथा यातायात व्यवस्था मंत्री मोहम्मद इश्तियाक राय वर्तमान सरकार के पूर्णता देब आ शांति स्थापना करबाक लेल संविधान सभा के समयावधि बढ़ावक विकल्प नहि रहल बतौलनि अछि। अवधि पत्रकार संघ आइ नेपालगंज में केने पत्रकार सम्मेलन में मंत्री राय संविधान सभा के 90% काज पूरा भ चुकला कारणे लोकतंत्र गणतंत्र संस्थागत कर तथा संविधान सभा के तार्किक निष्कर्ष में पहुंचाब सहमति के आधार में संविधान सभा के समयावधि बढ़ावक विकल्प नहीं रहल बतौलनि अछि। ओ देश में शांति नहीं चाहवला प्रतिगामी तत्व हावी रहला कारणे सेहो संविधान निर्माण में अबेर भ रहल उल्लेख कयलनि अछि। शांति सुरक्षाक मांग करैत व्यवसायी सब शमशी सड़क खंड में यातायात चलौनाइ बंद केलाक बाद ओहि क्षेत्रक करीब 1 दर्जन से बेसी गाविस के सर्वसाधारण के कठिनाई भोगय पड़ि रहल अछि। मोतरी के जलेश्वर शमशी सड़क खंड में विगत 3 हफ्ता से यातायात चल नहीं सकल अछि। स्थानीय पुलिस प्रशासन शांति सुरक्षा ऊपर विश्वास दियाब नहीं सकलाक बाद यातायात व्यवसायी सब ओहि सड़क खंड में चलय वाला बस, ट्रक, ट्रैक्टर सहितक सवारी साधन चलाब बंद केलाक बाद सर्वसाधारण के कठिनाई उत्पन्न भेल अछि। जनकपुर से एमाले के कार्यकर्ता के ल क शमशी पहुंचा क जलेश्वर आवक क्रम में ज 1 ख 642 नंबरक बस में जनतांत्रिक तराई मुक्ति मोर्चा राजन समूह इटहरवा कट्टी 5 में विगत बैसाख 25 गते पेट्रोल बम प्रहार क आगजनी केलाक बाद असुरक्षा देखबैत ओहि दिन से ओहि सड़क खंड में सवारी साधन चलनाइ बंद भेल अछि। सवारी साधन नहीं चलि रहला कारणे यात्री सब पैदल यात्रा कर तथा दुगुना रुपया तिर क यात्रा कर पर बाध्य भेल अछि। ओहि घटना में 3 आदमी घायल सेहो भेल रहैक त करीब 15 लाख बराबर के क्षति भेल रहैक। ओहि क्षेत्र में सवारी साधन चल नहीं सकलाक बाद अंकार, भटौलिया, एकडारा, मनरा, शमशी, रघुनाथपुर, खेरबनी, पोखर भिंडा सहितक गाविस के जनता के कठिनाइक सामना करऽ पड़ि रहल अछि। संघीय लोकतांत्रिक स्वायत्त परिषद आह्वान केने बंदक कारणे मकवानपुर के जनजीवन आंशिक रूप में प्रभावित बनल छल। परिषद पुलिस द्वारा गिरफ्तार कयल गेल अपन कार्यकर्ता के रिहाईक मांग करैत जिला बंदक आह्वान केने छल। संघीय लोकतांत्रिक राष्ट्रीय पार्टीक उपाध्यक्ष दीपक मनांगे के रिहा करक मांग करैत काठमांडू जिला प्रशासन कार्यालय घेर पहुंचल करीब 1 दर्जन परिषदक कार्यकर्ता के विगत सप्ताह पुलिस नियंत्रण में लेने रहैक। एहि बीच बंदकर्ताक अवरोधक बादो पुलिस हेटौड़ा में सवारी आवागमन सुचारू करौने अछि। बंदकर्ता आ पुलिस बीच बाट सुचारू कराबक क्रम में किछु देर सामान्य झड़प सेहो भेल जिला प्रहरी कार्यालय मकवानपुर जनौलक अछि। बंदक प्रभाव शिक्षण संस्था, बाजार, दोकान आ कल कारखाना में सेहो देखल गेल अछि। आत्मघाती हमलावर पूर्वी अफगानिस्तान में रहल पुलिस मुख्यालय में आक्रमण कयलक अछि। प्रारंभिक जानकारी अनुसार खोस्ट प्रांत स्थित ट्रैफिक पुलिस मुख्यालय में स्वचालित बंदूक ल क आयल आत्मघाती हमलावर हमला कयलक अछि। किछु विदेशी संचार माध्यम सब दूतरफा फायरिंग भ रहल जनौलक अछि। क्षतिक पूर्ण विवरण आबऽ नहि सकल अछि। सुरक्षा फौज पुलिस चौकी के घेराबंदी क क विद्रोही विरूद्ध कार्रवाई केने आ ओहि क्रम में सुरक्षाकर्मी के तरफ से एक गोटे के मृत्यु भेल जनाओल गेल अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 33 डिग्री सेल्सियस अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। सरकार परिवर्तन कहियो क संविधान सभाक समयावधि बढ़ावा पड़त माओवादी उपाध्यक्ष भट्टराई के कहब। दिल्ली से जयनगर आबि रहल गरीब रथ ट्रेन एकटा बोलेरो जीप के ठक्कर देलाक बाद जीप में सवार 12 गोटे के घटनास्थले पर मृत्यु। गृह मंत्रालय नेपाल पुलिसक एआईजी सबके क्षेत्रीय प्रहरी प्रमुख के जिम्मेवारी देबऽ लागल। प्रधानमंत्री खनाल आ माओवादी अध्यक्ष प्रचंड बीच काल्हि धरि में शांति प्रक्रिया के निष्कर्ष में पहुंचाबक लेल कार्य योजना लाबक तैयारी ऊपर सहमति। बस व्यवसायी द्वारा शमशी सड़क खंड में यातायात चलौनाई बंद कयलाक बाद मौतरीक दर्जनों गाविस के सर्वसाधारण समस्या भोगऽ पर बाध्य आ 15 दिन भीतर मांग पूरा करबाक आश्वासनक बाद 4 सभासद सभक आंदोलन स्थगित। अखनुक समाचार अति सम्पन्न होइत अछि। पुनः समाचार ल उपस्थित आब। नमस्कार। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।